आइ हमरा दुपहरमे नींद लागि गेल छलै हँ तऽ सुति रहल छलहुँ, अखने सुति कऽ उठलहुँ हँ। आओर सुति कऽ उठलहुँ तऽ देखै छियै रंजना किचनमे किछु बना रहल छथि। तऽ वहाँ हमरा हमरा इएह आवाजे पर नींद खुजल, ई ततेक खटखट खटखट करै छलखिन हँ जे आवाज पर नींद खुजि गेल। तऽ देखबै छी अहाँ सबके की बना रहल छथिन रंजना, की बना रहल छियै? तऽ चलू बैक कैमरा करै छी, फेर अहाँ सबके देखबै छी। चाय बनल छै तऽ चायके हम छानि लै छी। रंजना बिजी छथि तऽ बनेने छथि रंजने, लेकिन उतारि देलखिन, कहलखिन यौ कनि छानि लिअ। तऽ चलू हम छानि लै छी। आओर इम्हर जेनाकि अहाँ सब देख रहल छियै, इम्हर देखियौ की सब बनि रहल छै। बुझिए गेल हेबै की बनै छै। रंजना, अहाँ कनि बतेबियौ की बनै छै? ई हम बनबै छी ब्रेड कटलेट। देख रहल छियै रंजना बना रहल छथि। तऽ नाश्तामे चाय सङ्गे इएह हेतै तऽ हमरा सबके चलतै। आओर फिलहाल बैटरी रंजनाके मोबाइलके भऽ गेलनि डाउन, तऽ चलू कनि चार्जमे लगा दै छियै। आओर इम्हर हम न्यूज पर लगा देने छियै, आइ काल्हिमे बहुत ज्यादा चलि रहल छै। बाँकी रेसिपी वगैरह केना बनेतै रंजना, बैटरी कनि चार्ज कऽ दै छियै, ताहिके बाद बतेतथि। ब्रेड कटलेट केहन बनल छै? ले, एतऽ 3 टा हम देने रहियै, एकटा रिसू लेलक, एकटा खाइ छथिन। आर केहन बनलै से तऽ बतबियौ। आब जेना घर सबमे बनबैके जे जरूरत रहतै तऽ हलवाइ सब आदमी छलै ने, बचेबै। अच्छा रुकू, हम अहाँके बात सुनै छी। तऽ किछु हमर कढ़ाइमे रहि गेल छलै तऽ ओकरा हम पलटा देलहुँ, नहि तऽ जरि जैतै। आ बाँकी 3 टा एतऽ कटोरीमे छै आओर ई बाँकी रहि गेलै। बहुत इजी रेसिपी छै। तऽ हम दालि भात, दिनमे करैलाके भुजिया आओर चोखा बनेने रहौँ, तऽ चटनी बचि गेल छलै। तऽ सोचलियै ब्रेड आनिके, ब्रेड सुबहेमे अनने रहथिन, तऽ कहलियै कि एकर ब्रेड कटलेटे बना देल जाय। आओर सच्चेमे केहन बनल छलै? मजाक नीक छै बनल, टेस्टी। रिशु, कैसा है? खाइ नहीं है? गरम लग रहा है। तऽ चलू, हमहूँ खा के अहाँ सबके बतबै छी केहन अछि। केहन लगैया? अपन बनेला तऽ केओ खराब नहि कहै छै, ओना बनलो बढ़िआँ है। तऽ रंजना, अहाँके केहन बनल? हमरा तऽ नीक लगबे कयल, अहाँ तऽ हमरा पुछनहिए छलहुँ। तऽ देख रहल छियै एकेटा बचल छनि, सबटा खा लेलखिन। हँ, आओर मुश्किलसँ लगैए जे मिनटो नहि लागल हेतै, मिनटो भरिमे मतलब पूरा प्लेट खाली भऽ गेलै। आ हमर एकटा बेटीके देखियौ, पूरा हमर प्लेट बेटी कहै छलै हँ जे हम चाय आओर बिस्कुट खायब। सुनू, पूरा प्लेट ओते तऽ बनलो नहि छलैए, मुश्किल से 10 टा भिनने नहि रहियै, एकेटा ब्रेड अनने रहियै हम छोटका वाला। मुश्किल से 7-8 टा या 10 टा बड बनल, हम गिनने तऽ नहि रहियै। तऽ आइ जे छै तहन साँझके बाद हमसब रातिमे खाना वाना खा लेने रहौं, तऽ वीडियो हम कंटिन्यू नहि केलहुँ। आइसक्रीम भी खाएंगे। तऽ आइ भोर भऽ गेलै, नेक्स्ट डे के वीडियो छी। आओर हमसब खाना खा के दोपहरमे जे छै, मतलब 2 नहि बजलैए, 2 बजेवला छै, तऽ खाना पीना खा कऽ हमसब रेस्ट कऽ रहल छी। आओर एतऽ पतिदेव जी हमर खा रहल छथिन, तऽ की सब खाइ छथिन तऽ देखबै छी अहूँ सबके। दाल चावल। देख सकै छियै टीवी मे एते तिरपित छथिन जे खेनाइयो खायमे एते ध्यान नहि छै। ओहि चक्करमे बेचारा लैपटॉप घरमे लऽ के एलथि हे बाहरसँ। हिनका सीरियल एतेक नीक लगै छै। हमरा नहि सीरियल, अहाँ देख रहल। तऽ एखन के देख रहल न्यूज छलैया? देखै छलियै। अच्छा ओ, आओर अहाँ सबके बुझले हैत जे अहाँ सबके यादे हैत, अहाँ सब जे देखने हैब, अगर जे नहि देखने हैब तऽ ओ फेर से देख सकै छी, स्टार प्लस पर दैया। आओर हँ, कहू। एक और बार बोल। कहू। आइसक्रीम भी बहुत अच्छा। अच्छा हँ, रिस्कू खाना खेलाके बाद आइसक्रीमो खेलथि है। तऽ केहन लागल अहाँके आइसक्रीम? अच्छा, मगर ना एक और बार ये फिर मैं आइसक्रीम जो मैं वही पापा लाए थे रूम पे। क्या तब से बोल रही है ये रूम पे, रूम पे जो भी। रिसो, क्या कर रही है? खेल रही है। इम्हर वएह शुरू भऽ गेलै, साँझ भेलै, सीरियल शुरू छै। और इम्हर रंजना देख रहल छै, साँझ दऽ देलखिन हँ। और ई घरोमे और बाहरमे तुलसी गाछ सेहो छथिन, तुलसी पौधा, तऽ ओतौ साँझ दऽ देलखिन हँ। गाछ सेहो छथिन, कते रिस्पेक्ट से बात। और रंजना देख रहल छियै अखन की कऽ रहल छथि तऽ आ की केलो के गाछ हाँ, छै, केलो तऽ गाछ। जाके बालकनी में कनि देखा देबै। तऽ ई की फेनै छियै, की बना रहल छी? ई हम बेसन फेन रहल छियै और ताइ राति के खाना में बनतै कढ़ी चावल पापड़। अच्छा, तऽ और काल्हि हम सहबै तऽ आलू तरुआ। काल्हि रंजना के व्रत छनि तऽ अलुआ अल्लू के तरुआ से। काल्हि और परसू त्रयोदशी छै तऽ ओहू में व्रत रहतै। अच्छा। तऽ सोचलियै जल्दी से तऽ हमरा लगभग भऽ तऽ गेल। चलू आब हम जाइ छी कनि मार्केट टहलै लए, किछु किछु सामानो लेबाक छै। ताबे मे रंजना बना रहल छथिन और बड़ी। आंधियो तूफान आयल छलैया दुपहर में 3 5 6 बजे करीब, खूब हवा बहै छलै, मेघ लागै छलै। एखनो मतलब मेघ तेघ लागल छै। मौसम देखा दियौ ठीक छै। कनि बाहर के नजारा कनि। मौसम ठीक छै। तऽ एक साइड हमर एतऽ बनि रहल है पतीलामे पसुआवला चावल बनबै छी हम। मतलब पहिले कुकरेमे बनबै छलियै, मगर आब हम किछु दिनसँ पसुआ भात बनबऽ लगलहुँ हेँ। आओर एतऽ जे छै कढ़ीके पूरा मतलब राखल छै, दही छै एहिमे आओर बेसन, हल्दी, नमक, धनिया पाउडर, मिर्ची पाउडर। एतऽ प्याज काटिके राखल यऽ। एतऽ मतलब घोल अछि बेसनके कनि आओर बाकी एतऽ बेसन जे बेसन कहै छियै, बड़ी जे अछि से हमर छना रहल यऽ। देख सकै छियै अहाँ सब कते पैघ पैघ। एहिमे हम सोडा तोडा किछु नहि देलियै यऽ। ई मतलब फेनलाके बाद जे छै अपने आपे खूब पैघ पैघ भऽ जाइ छै। आओर एकरा पानिमे दऽ देबै कनि देर हम तऽ ई ओना कते लोक एनाहिए दै छथिन, मगर हमरा पानिमे देलाके बाद जो पूरा पुल पुल जे नहि होइ छै तेहन टाइपके हमरा बड़ी नीक लगैए, जे मतलब बिल्कुल हाथमे लैत देरी मोम जकाँ टूटि जाय, हमरा तेहन नीक लगैए। ताहि दुआरे हम कनि देरके लिए छनलाके बाद एकरा हम कनि पानिमे दऽ दै छियै। तऽ देख सकै छियै अहाँ सब कते सुन्दर बड़ी फूलल फूलल भेलैए। तऽ एकरा कनि देर हम ई पानिमे दऽ देबै आ बाँकी जे छै एकरा कनि हम मिक्सीके जारमे जे छै कनि पीस लेबै। एहिसँ ई मतलब स्मूथ बनि जेतै, मतलब बिल्कुल मतलब होइ छै ने बूंदा बूंदी बिल्कुल नहि रहतै। एहिमे मिक्सीके एक बेर चला लेबै, एकरा पीस लेबै। तऽ पीसलाके बाद हम अहाँ सबके एकरा देखायब जे ई केहन भऽ जाइ छै। अगर जहिया भी कढ़ी बड़ी अहाँ सबके बनेबाक नहिए कऽ कऽ बनायब, बहुत नीक बनै छै। तऽ मिलै छै अहाँ सबसँ कनि कनि। तऽ हमर कढ़ीके जे छै बड़ीके जे छै झोर ओ लगभगमे आब खोलै लए जा रहल है। तऽ एहिमे हम जे छै अपन बड़ी जे छै से खसा देबै। तऽ पानिमे देलाके बाद ई किछु एहन टाइपके फुलि जाइ छै। मतलब देख सकै छी अहाँ सब कते जेना दही बड़े नहि होइए स्पंजी स्पंजी तेहन भऽ जाइ छै। आओर अहाँ सब देख सकै छी कते सुन्दर भऽ जाइ छै आओर सॉफ्ट पानिमे देलाके बाद। तऽ आब ई खौल गेलै तऽ आब एहिमे हम बड़ी खसा दै छियै, तकर बाद एहिमे तड़का लगा देबै। आओर इम्हर लगभगमे चावलो हमर भए गेलै लगभगमे। आओर एतऽ हम तरुआके लेल एतऽ आलू काटिके रखने छी। तऽ हमरा सबके ज्यादातर आलुएके तरुआ पसन्द अइ, तऽ हम ज्यादातर आलुए बनबै छी तरुआमे। तऽ एतऽ ई बैस गेलथि हे खाना खाइ लेल। और खानामे जेनाकि अहाँ सबके कहनहिए रहौँ कढ़ी चावल आओर आलूके तरुआ अछि। तऽ पापड़ो कहने रहौँ, मगर ई सब्जी मंडी गेल छलखिन हेँ तऽ जिलेबी आओर समोसा सेहो नेने एलथि। हम कह एहिपर हिनका कहबो केलियै जे खाना खेबै कि अथी खेबै, ई सब खेबै। तऽ खैर जे खाना बनबाक छलै तऽ बनि गेल छलै, चावल भेल या फिर कढ़ी। तऽ ई एलथि तहन हम एतऽ की कहै छै आलू तरुआ तरलहुँ हेँ एखने आओर गरम गरम हिनका हम खाना निकाललहुँ हेँ। और एतऽ न्यूज मतलब भोर से लऽ के आ ई हमरा दऽ कहै छथिन सीरियल चलैत रहै छै। भोर होइत देरी आँखि हिनकर खुजै छनि आओर राति सेहो भऽ गेल छै, खाना खा रहल छथिन। तऽ अगर अहाँ सबके वीडियो नीक लागल हुए तऽ चैनलके सब्सक्राइब करब, वीडियोके लाइक करब, वीडियोके ज़्यादा से ज़्यादा शेयर करब। तऽ मिलब अहाँ सबसे हम नेक्स्ट ब्लॉगमे।